मिथिलासँ जायत अयोध्या 1001 भार। जी हाँ, जेनाकि अपने सबके ज्ञाते हैत कि 22 जनवरी के अयोध्या में प्रभु राम जी के मंदिर के उद्घाटन हुआ जा रहा है, जाहिमे कि प्रभु राम जी अपना स्वयं के मंदिर में स्थापित हैत। ओहिसँ पहिले मिथिलासँ यानी जनकपुरसँ 1001 भार जायत आ ओहि भारके सङ्गे सङ्गे 1100 व्यक्ति सेहो जायत। तऽ आउ जनै छी कि ये पूरा खबरि। जानकी मंदिर जनकपुर के उत्तराधिकारी महंत राम रोशन जी महाराज के मुताबिक 1100 व्यक्ति के चयन कयल जा रहल है, जे कि एहि भार के संगे जायत। ओकर रजिस्ट्रेशन कयल जा रहल है, जे सब जायत ओकर तैयारी कयल जायत, ओकर नाम रजिस्टर कयल जायत। संगे मिथिला के पवित्र नदी बागमती, कमला, नारायणी, देवधार, गंगा सागर सहित इत्यादि नदीसँ जल सेहो संकलन कयल जा रहल अइ। 250 लीटर जल पीतल के कलश में राखल जायत आ ई रथ पर राखि कऽ रथ यात्रा निकालल जायत। ई रथ यात्रा 4 जनवरी के जनकपुरसँ प्रस्थान करत आ 6 जनवरी के अयोध्या पहुँच जायत। एहि रथ यात्रा में भाग लेनिहार सब व्यक्ति के वस्त्र लाल आ पियर रंग के रहत। ई रथ यात्रा प्रमुख रूप से वीरगंज स्थित श्री गहवा माय रथ यात्रा समिति या विश्व हिंदू परिषद संयुक्त रूप से एहिमे शामिल रहत आ एकर अध्यक्षता करत श्याम पोखरेल जी। तऽ ई रथ यात्रा में 1001 भार जे कि मिथिला से अयोध्या जायत, संगे मिथिला के सब पवित्र नदी के जल भरि कऽ कलश में, पीतल के कलश में राखल जायत, जे आ एहि प्रकार से रथ पर सजाओल जायत जे कि रास्ता में लोक एकर दर्शन सेहो कऽ सकै। एहि जलसँ अभिषेक कयल जायत, एहन कहल जा रहल अइ अयोध्या में। आ एहि रथ के संगे संगे 1100 व्यक्ति लाल पियर वस्त्र में सुसज्जित रहत, जेकर शोभा अद्भुत रहत। आ ई रथ यात्रा रास्ता में जगह जगह जन संपर्क करैत, विश्राम करैत 2 दिन में अयोध्या पहुँचत। आ एकर रास्ता एहि प्रकार से रहत। ई रथ यात्रा जनकपुर से निकलि कऽ पश्चिम चंपारण के कुशीनगर, गोरखपुर, सिद्धार्थनगर होइत 6 जनवरी के अयोध्या पहुँचत। रास्ता में भोजन, विश्राम या जन संपर्क करैत ई रथ यात्रा अयोध्या पहुँचत। एन्हर और कए गो न्यूज से ई पता चलि रहल अइ कि मिथिला के विशेष नजर रखैत बिहार से 275 ट्रेन जे कि फ्री में रहत, फ्री में एनाइ, फ्री में जेनाइ आ रहनाइ खेनाइ के व्यवस्था सेहो में फ्री में कयल गेल अइ। तऽ ई ट्रेन 24 जनवरी से प्रारंभ हैत आ कहल जा रहल है कि 1 महीना तक ई चलैत रहत। कहिया कतऽ से चलत आ केकरा अधीन में रहत, ई सब जानकारी जखन के हमरा हाथ आओत हम अहाँ तक वीडियो लऽ कऽ आयब। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी, अगाड़ी के समाचार लऽ कऽ फेर आयब। जय मिथिला, जय मैथिली।